हम मैथिली ठाकुर जे विधानसभाके लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि। मैथिली मे शपथ लेनिहार विधायकक सूची 18हम बिहार विधानसभा मे सुधांशु शेखर, विनोद नारायण झा, मीना कुमारी, माधव आनंद, सुजीत कुमार, नीतीश मिश्रा, सुजीत कुमार नाम सूची मे 2 बेर दर्शायल गेल अछि। शायद रिपोर्टिंगक त्रुटि अथवा दोसर क्षेत्र लग। ओए विनय कुमार चौधरी, मीन मैथिली ठाकुर, राजेश कुमार मंडल, संजय सरावगी, जो रामचंद्र प्रसाद, मुरारी मोहन झा। हम मैथिली ठाकुर जे विधानसभाके लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि। ईश्वरक शपथ लै छी, सत्य निष्ठा सँ प्रतिज्ञान करै छी कि हम भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता आओर अखंडता अक्षुण्ण राखब एवं एवं जाहि पद के हम ग्रहण करे वाला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। आसिफ अहमद ई बिस्मिल्लाह इर-रहमान इर-रहीम कहि के तकर बाद मैथिली में शपथ लेलनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हम आसिफ अहमद जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, सत्य निष्ठा सँ प्रतिज्ञान करैत छी। जाहि पद के हम ग्रहण करे वाला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। जय मिथिला, जय बिहार, जय भारत।